ओके, सब के जय मसीह। आइ के दिन बहुत बढ़िया दिन है जे अपना सब आइ वचन के अध्ययन करे जा रहल छी। अहाँ सबके बीच में से हम आइ याकूब के पुस्तक में से वचन के अध्ययन करऽ चाहै छी, करबऽ चाहै छी। याकूब बाइबल में एकटा पुस्तक है याकूब, जानै छियै? याकूब के पुस्तक में बहुत बढ़िया बढ़िया बात सब है। अपना सब देखा जा रहल छी से याकूब 4 अध्याय 1 2 3 पद, बुझलियै? याकूब 4 अध्याय 1 2 3 पद आ आवश्यक पढ़ने आरो पद सब पढ़बै। तऽ जकरा सबके अगर बाइबल पढ़ऽ चाहै छी अहाँ सब तऽ माइक में पढ़ि सकै छी जे हाँ पढ़ी तो 1 2 3 अहाँ सबके अपना अपना बाइबल में देखब। तिमीहरूका बीचमा लडाई र झगडाहरू कुन कुराले ल्याउँछ? के यी सब तिम्रो शरीरका अङ्गहरूमा सङ्घर्ष गर्ने अभिलाषाहरूबाट आएका होइनन् र? तिमीहरू इच्छा त गर्छौ तर तिमीहरू पाउँदैनौ। तिमीहरू हत्या गर्छौ र लोभ गर्छौ तर पाउन सक्दैनौ। तिमीहरू झगडा गर्दछौ र लडाई गर्छौ। तिमीहरूसित हुँदैन किनभने तिमीहरू परमेश्वरसँग माग्दैनौ। तिमीहरू माग्छौ तर पाउँदैनौ किनकि आफ्ना अभिलाषा पुरा गर्नलाई बेठिकसित माग्छौ। ये कथी के बारे में कहे है? विश्वासी सबके कह रहल है। ए, विश्वासी में पास्टर रहो, बुझलिए? ए, विश्वासी में से पास्टर रहो, नहीं तो कबरा गलत से हम छी विश्वासी वो पास्टर है, चाहे हम छी पास्टर हो गए, जब तक लोग पास्टर विश्वासी नहीं बनते तो पास्टर नहीं बन सके, बन सके है? आ पास्टर बनो गेले ते विश्वासी बनले रह पड़ते, बनले रह पड़ते। है? तो कबरा गड़बड़ा जाए, हम तो विश्वासी छी, हम होली पास्टर, तो वो पास्टर है तो विश्वासी छीते है। ओके, तो ये अपना सब बड़ा के लागे है, पास्टरों के लागे है, विश्वासियों के लागे है। तो ये कथी कह चाहे है? अहाँ सब ल नहीं है केला, अहाँ सब ल नहीं है केला, नहीं है, अहाँ सब मंगबे नहीं करै छी। तो एकठाम कहे अहाँ सब मंगै छियै लेकिन अहाँ सब नहीं पबै छियै। कथी मंगै छियै? आ मंगै छियै तऽ कथी करै छै से अपन इच्छा पूरा कराके लागि, अपन अभिलाषा पूरा के लागि, पूरा कराके लेल से बेठी सब जगह मंगै छै। कथी मांगे के बारे में कहि रहल? हाँ कहियो जाना। धन संपत्ति भऽ सकैए, इज्जत मान भऽ सकैए, इज्जत मान भऽ सकैए, बड़का बने के कोशिश सब बड़का बनाए के कोशिश भऽ सकैए। कथी कथी के बारे में आर कहि सकै छी अहाँ? कहियौ तऽ। आ हमहूँ ई कहि सकै छी से भऽ सकैए। आय जे पाठक करी से हमहूँ कहि सकै छी, इहो भऽ सकैए। ओके ठीक है। हाँ, ओके ठीक है। लोग के मांगे हैं। लोग भेल नहि भऽ सकै छै। ओके ओके ओके, तऽ कथी कहलक माने अहाँ सब कहलियै से ठीके भऽ सकै है। शांति सुखाड़ा चंगाई सबके। ओके ठीक है, ओहो मांगे है ओकरा। लेकिन कथी मांगे के बारे में कहे है से तिमीहरू माग्छौ तर पाउँदैनौ किनकि आफ्ना अभिलाषा पूरा गर्नलाई तिमीहरू बेठिकसँग माग्छौ। अहाँ सब कहियो मांगने छियै कोनो बात आ पहिले नहि छियै प्रभुसँ से कोनो बात मांगने छियै आ नहि पहिने छियै, एहन है कोनो बात? तक जते मंगली से पूरा पूरा करि देली प्रभु। हालेलुया, तऽ प्रभु के महिमा होय। आ हम जे जे मंगली से हमरा प्रभु पूरे नहि केलक, केना भेलै? आँय लाल बाबू, अहाँ कथी कथी मंगलियै? मंगली से पूरा भेल अहाँके? कोनो कोनो बात नहीं पूरा। कोनो कोनो बात पूरा नहि भेलै, ताहिके मतलब भेल कोनो कोनो बात अहाँ अपन इच्छा पूरा करऽ लागि मंगलियै, कोनो कोनो बात प्रभु। आँय? ओके, हमरा अहाँके ई बात मनमे राखऽ पड़तै कहियो भी कि हम सब कथी छी? नया करार के लोक छी। कथी छी? तऽ नया करार में से देखाई वाला आशीष मांग के बात नहीं केने है प्रभु। कौन बोलिए? नया करार में देखाई वाला आशीष नहीं, स्वर्गीय स्थान में आशीष पेने छी, अनुग्रह पेने छी, हम अहाँ उद्धार पेने छियै, हम अहाँ शांति मंगबै तऽ प्रभु शांति देतै, है ना? स्पिरिचुअल बात सब। लेकिन दोसर तरफ कथी है जे पुराना काल में केहन होइ छलैया, केहन केहन आशीष होइ छलैया? बेटा बेटी भऽ गेल तऽ आशीष, धन सम्पत्ति भऽ गेल तऽ आशीष, जमीन कीन लेली तऽ आशीष, अहाँके भेड़ा बकरी बियाह के जे है से बहुते भऽ गेल तऽ प्रभु आशीष देने, वो आशीष है, ठीक है। लेकिन नया करार के जकरा जे लोक भऽ गेल छियै। हाँ, अखन के समय में जे पुराना करार के लोक भी नहीं है, या अपना सबके अगल बगल के लोग सब, वो कोनो करार के लोग नहीं है। है कोनो करार के लोग? नया करार नहीं, पुराना करार। ओकरा सबके आशीष कथी है? केकरा कहे आशीष पहिने? बड़ आशीष पहिने है। केकरा कहे? धन संपत्ति भऽ गेल, घर भऽ गेल, गाड़ी घोड़ा भऽ गेल, बेटा बेटी, मने 5टा बेटे भऽ गेल तऽ कथी भऽ गेल? आशीष भऽ गेल। बेटी भऽ गेलै तऽ ओके। ई केकर मन है? नया करार के नहीं है। नया करार के पक्के से नहीं है। ओकरा सबके मने एकटा बात कहियो, धन संपत्ति कमाइ सकै छी ने हम अहाँ? धन संपत्ति कमाइ सकै छी तऽ ई जे बहुत गोटा कथी होइत रहे है, ई खंड जे पढ़ले अखनी, मांग छौ, मांगै छियै लेकिन पबै नहि छै। के लागि नहि पबै छै? के लागि तऽ अहाँ अपन इच्छा पूरा करऽ के लागि से मांगै छियै। हम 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 मोटरसाइकिल मंगलियै तऽ प्रभु हमरा दऽ देलकै। हम कथी कहली? प्रभु, हमरा मोटरसाइकिल भए तऽ हम ठाउँ ठाउँमे जे है से सुसमाचार चाहे संगति करऽ के लागि, चाहे प्रभु अहीँके महिमा करऽ लागि हम से जाय। तऽ केओ कहलक एहि एहि कारणसँ जे प्रभु हमरा दऽ देलक। एगोरा मंगलकै तऽ ओकरा देबे नहि केलकै। ओकरो मन रहे वएह बात, कथी करब? हमहूँ हमहूँ प्रभुके महिमा करब, चाहे हम कमेबे करब, कमा कऽ प्रभुके महिमा करब, धन सम्पत्ति कमायब, चाहे संगतिमे जायब, ताहिसँ प्रभुके महिमा होतै कि नहि होतै? आ के कहलकै हम घर किनब, घरमे हम संगति करबै, प्रभुके महिमा करब, एहिसँ महिमा होतै कि नहि होतै? तब माने जमीन किना जाए है, घर बना जाए है? नहीं। मन में तो रही नहीं हम विदेश जाए। अखनी विदेश जाए वाला बात तुरंत पूरा भए, लेकिन नहीं भए तुरंत पूरा, लेकिन वो कमाई नहीं सके, सब सब नहीं कमाई सके तो बड़ा हाथ लगे तो बड़ा हाथ नहीं लगे है। नया करार के लोग सब ई बुझना जरूरी है से हमरा अहाँ के जोरे उ जे वादा केने है परमेश्वर, वाचा बंधने है परमेश्वर, करार बंधने है परमेश्वर, से कथी के लागि नहीं है? हमरा अहाँ के धनिक बनबे के लागि नहीं है। हैं? हमरा अहाँ के परिवार में खाली बेटे बेटे भऽ जाए तै के लागि नहीं है। हमरा अहाँ के घर भऽ जाए तै के लागि नहीं है। कौन करार? नया करार। नया करार तऽ वास्तव में कहबै तऽ हमरा सबके दुख, संघर्ष, पीड़ा, अपमान लोक सबसँ, प्रभु तरफसँ इनाम है ने? इनाम में कथी? शाबाश बेटा, और कथी पाए? हमरा संगे रहब अहाँ से ने। हमरा अहाँके कथी एकरा उद्देश्य है? हम प्रभु संगे रह चाहै छी। अतेक दुख कष्ट, समाजके दुख कष्ट, गारि बेजत सहै छी, अपमान सहै छी, के लागि? ई सब चीर कऽ से हम एकटा काम कथी करऽ चाहै छियै? प्रभु जोरे रहऽ चाहै छी। ओहि प्रभु जोरे रहऽके लागि हम अहाँ नया करार के भऽ कऽ नया करार में हमरा अहाँके एक्चुअली परमेश्वर नहि चिन्है, नहि चिन्हैत रहै। एहि दुआरे नहि चिन्हैत रहै कि हम अहाँ पाप के कारण से अलग हो गेलियै। हमरा अहाँके चिन्हाबै वाला काम के केने रहै? यीशु ख्रिस्ट। यीशु ख्रिस्ट। यीशु ख्रिस्ट। आब हमरा अहाँके देखे है परमेश्वर तऽ ककरा जगह देखे है? यीशु जगह। आब हमरा अहाँके अपन पाप, अपन स्वभाव जगह नहि, आब यीशु मसीह में हम झाँपल गेल छियै। बहुत ओकरा एहिके कथी कहैत रहे है, अहाँ सब सुनने हेबै या कहियो काल अहूँके मनमे लागल हैत, मंगने होबे। कई ठमन पास्टर सबके कहलक से पास्टर बुआ, हम जही से ई मांगि रहल छी, बहुत दिनसँ नहि भऽ रहल है, की करू? तऽ कहलक प्रार्थना करू, प्रार्थना करू। ठीक है। बहुत बेर कहलक जे से अहाँ अपन अभिलाषा पूरा कर लागी मंगैत होबे, ताहि दुआरे प्रभु से नहि दऽ रहल। बहुत वक्त मना होइत रहे। लेकिन एकर पढ़बै जे कंटेक्स पढ़बै तऽ कथी मांगला कहने है, बुझलियै? बाइबल कहियो कंटेक्समे पढ़ऽ पड़ै, बाइबल कहियो से संदर्भ मिला कऽ पढ़ऽ पड़ै। संदर्भ मिला कऽ नहि पढ़बै तऽ कतऽ ने कतऽ चलि जायब। आ एहि दुआरे से बहुते लोग झूठा हिस्सा भऽ जाइ। ओकरा ओकर जे वचन सब रहै, कथी करै, आउट ऑफ कंटेक्स लऽ लेने रहै। हमरा सब नहि झूठा हिस्सा नहि भऽ जाय, लेकिन हमरा अहाँके मन ऊपर के बात में मन लगबऽ के है तऽ नीचा के बात में मन लगा के सम्भावना भऽ सकैए। कखनी? जखनी हम अहाँ वचन के आउट ऑफ कंटेक्स पढ़बै। तऽ फेर अगला, कुछो मांगियो विश्वास कऽ के तऽ दऽ दे प्रभु। सुनै छी बात बाइबल में लिखल छै कुछो तऽ अहाँ मांगि दो कुछो हमरा 1 किलो सोना दे प्रभु दऽ देतै हमरा एकटा कार देबै देतै प्रभु बच्चा में लिखल कुछो कुछो मंगबै तऽ हँ विश्वास सहित कुछो मंगबै तऽ तकर बाद एहन अहाँमे विश्वास नहि है कि ताहि दुआरे जे है से अहाँके बात प्रभु जे है से नहि सुनि रहल है। विश्वास विश्वास विश्वास। हाँ। लेकिन नया करार में कोनो जगह में मत्ती, मरकुस, लुका, यूहन्ना, प्रेरित, कथी कहे रोमी, कोरंथी, कोरंथी, गलाती, इफिसी जतेक सब है शुरू से अंत तक में फिजिकल बात कहियो नहीं कहने है हम अहाँके देव से जे भौतिक बात जे हम अहाँ पूरा चाहै छी भऽ जाए, माने वचन दाबी कऽ के चाहै छी पूरा भऽ जाए, वचन के तीर छोड़ि देली प्रभु पर। आप जे है से ई वचन जे है जरूर से टिप कऽ लेबै ओहिठमा से कि नहि। बहुते वचन सब है ने एहन वाला, मांग तऽ तिमीलाई दिनेछ, ढकढकाओ तिमीहरूले ढोका खोलिनेछ, हैं खोज तऽ भेटाउने छ। पूरा दाबी कऽ कऽ नहि भेल तऽ उपवास बैठल केनाहु तऽ प्रभु के हाथ बटोरि कऽ नहि नहि देबऽ चाहैत रहत तऽ नहि हाथ उल्टाबै तऽ हाथ उल्टा कऽ एना उल्टा तऽ कथी करबै अहाँ? तऽ मतलब प्रभु के हाथ उल्टा नहि भेल कथी दिए करे ना प्रभु के इच्छा होत तऽ दे देते। नहीं वचन में लिखल ई बात बुझल है कि अहाँ के मांगे से पहले ऊ परमेश्वर कथी करे है? जाने है। तऽ अहाँ तैयो बाएं उल्टा हो जाए तऽ बाहिर उल्टा के देते नहीं। ऊ परमेश्वर के मालूम है अहाँ के कहिया कखनी कथी कथी के जरूरत है, हैं? अहाँ के अखनी बच्चा सबके दबे के जरूरत है। अब उ दबे के लागि कतबो जे माथा पीटी करू तऽ अहाँ दबी दबी अहाँ अपना बेटा बेटी के, लेकिन उ जे है से हुनका बड़का भऽ कऽ खसी अथी करके खसी काटऽ वाला भऽ जेतै, शिशु पांगा वाला भऽ जेतै तऽ ओकरा कथी करबै अहाँ? देबै आनि। अहाँ अपने कीन के जाके देबै, ले आब तू ई कर, कोई चक्कू से नहीं बोला देबै कि नहीं देबै? ओकरा मांगू पड़तै? नहीं। ओकरो मालूम है, एकरो सबके मालूम है। ठीक है, तऽ कहियो काल हम अहाँ जे है से नया करार बिसरि जाइ छियै, ई बुझना जरूरी है। कथी मांगला कहै है से देखै छी अपना सब। ठीक है, शुरू से देखै छी कनिका। एक अध्याय, एक अध्याय के 5 पद में कथी कहै है? मांगला कहे है। कथी कहे है? मांगू। कथी मांगू? कथी मांगू? बुद्धि। बुद्धि। अहाँ सबमे केकरो बुद्धि के अभाव है तो वही परमेश्वर से कथी करू? मांगू। बुद्धि मांगि सकै छियै, दाबी खो के मांगि सकै, हे प्रभु हमरा बुद्धि से दिअ। ई शुरुआते एहि ढंग से होई, बुझलियै? एहि किताब के शुरुआते के ढंग से होई है, मांगा से होई। कथी मांगा से? बुद्धि से। बुद्धि, ज्ञान, है ना? विश्वास साथ मांगो, शंका न करी का मांगो। 6 पद में कथी कहे? 6 पद में कथी कहे है? शंका नहीं क के मांगे के लागि वही परमेश्वर जोरे कथी नहीं, कथी मांगे लागि? मांगबे कथी? बुद्धि ज्ञान। पैसा धन? नहीं। नहीं मांगे पैसा धन? नहीं। पैसा धन मांगे के लागि बाइबल में कतौ कहने नहीं, बुझलियै? नया करार में। ठीक है, ओके। तऽ होइत होइत कथी भऽ जाइ है से पढ़ते जेबै तऽ ई बात जे है से अहाँ सब सुनबै, परमेश्वर के वचन सुनबै, बुझली ने? वचन पालन करवाला होइयौ, जे कहै है से वचन पालन करवाला होइयौ से कहि रहल है। अगाडि पढ़ते पढ़ते जेबै तऽ ठीक है, और पढ़ते जेबै तऽ मने एकरा सबके व्यवहार खराब रहे है। 2 अध्याय पढ़बै तऽ हैं कथी रहे? 2 अध्याय में टॉपिक लगल है निष्पक्ष व्यवहार। मने ई सब व्यवहार बढ़िया। तब जकरा बुद्धि के अभाव रहे है से व्यवहार खराब करे है। जकरा बुद्धि के अभाव रहे कथी करे है? व्यवहार खराब। जकरा पैसा के अभाव रहे से व्यवहार खराब करे। दऽ देबो, दऽ देबो, दऽ देबो, दै है। तो बुद्धि के जकरा जे प्रशस्तता है से कथी करते? व्यवहार खराब नहीं करते के लागी ओकरा परमेश्वर के बुद्धि से डील करते रहे, काम करते रहे। तो ऐसा करते जेबे ना गाड़ी विश्वास के विश्वास आ काम के बारे में कह रहे अहाँ में विश्वास है, विश्वास से विश्वास आ काम नहीं करते तेहन विश्वास लगे कोन फायदा हैं? से अगर कहते है अहाँ कथी कहै छी विश्वास से हम छी विश्वासी आ विश्वासी छियै आ कामे नहीं करै छी विश्वास अनुसार तऽ भेली विश्वासी। नहीं। आ विश्वासी तऽ भेली लेकिन ओहि तलकर मतलब दू ढंग से होइके चाही नहीं। से नहीं भेल। कई गोरा विश्वासी के अगाडि 3000 पढ़बे के टॉपिक लिखल 3000 टॉपिक में जीवलाई बसमा पार्नु। जे मन से बाजल जे मन से नहीं बजियो एक एक कंट्रोल को रखियो एकरो करे पड़े कंट्रोल जे जकरा एक ई कंट्रोल नहीं तेरा कथी कहे है जकरा ई कंट्रोल नहीं रहे है तेरा कथी कहे है मेंटल प्रॉब्लम। पागल। ओकरा कंट्रोल नहीं रहे है नहीं रहे है नहीं हंसे वाला समय में ही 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 केलक। हाँ हाँ नहीं हंसा समय में नहीं नहीं हंसे वाला समय में ही ही केलक मतलब ई कंट्रोल में नहीं रहे त आ ई कंट्रोल में नहीं रहे त ना हाँ नहीं वाला ना पैचा बाजि देलक बुझलियै ओकरा नहीं पूछल तैयो बिना सलाह के सलाह दैत रहल दैत रहल माने ई कंट्रोल नहीं है केकरा नहीं कंट्रोल है बुद्धिमान मानिस यही से जीरो बस में करे है जीरो बस में एहिया के विश्वासी सबके एकटा जे देखै छी लाइन कथी है से अहाँ सब कथी करू से बुद्धि मांगू कथी मांगू जे बुद्धि अहाँके निष्पक्ष व्यवहार कराबऽ सिखावे जे बुद्धि अहाँके विश्वास द्वारा काम कराबऽ के सिखावे जे बुद्धि अहाँके जीवरो के बस में बस में पारा के सिखावे जे व्यक्ति अपना जीव के बस में पार लेते है वो व्यक्ति कथी है बुद्धिमान बुद्धिमान माने छै ओ व्यक्ति जे है से बहुते कथू कह सकैया। ठीक है तऽ ओ पढ़िते जेबै तऽ जे है से अहाँ सबके ई बुझऽमे आयत। तब कथी कहै है 3 अध्याय के 12 पद में हेडिंग है लिखल 3 अध्याय के 12 पद में हेडिंग लिखल है कथी हेडिंग है 13 13 है ओके दुई किसिमको बुद्धि। दुई किसिम के बुद्धि बुद्धि तो होय है बुद्धि मांग के लागी तब बुद्धि कई किसिम के बुद्धि होय है दुई किसिम को एगो बुद्धि केहन होय है आ दोसर बुद्धि केहन होय है सपना हम देखा जा रहल छी त अहाँ हम कहबै से ओकरा में बुद्धिए नहीं है कोनो विश्वासी है ओकरा बुद्धिए नहीं है तो ओहो बात नहीं भऽ सकैया केना बिना बुद्धि के ओ केना जीवन जी रहल है केना चलि रहल है बिना बुद्धि के ओ केना से अपन जीविका जी रहल है बुद्धि तऽ होतै ठक कऽ नहि देत अहाँके ओकरा जे दोकान पर हेतै बच्चा सब ठेक ली ने आखिर बच्चा सब ठेक ली ओकरा सब दोकानदार के हाँ नहि चाहे ओकरा नहि ठकायल पूरा फिरता लऽ कऽ आयल अपन। ठीक है तऽ मने एहन विश्वासी नहि होतै जे ओकरा बुद्धिए नहि होतै बिल्कुल कोनो ने कोनो बुद्धि जरूर होतै। तऽ देखी केहन बुद्धि सब है अपना सब पढ़बै जे 13 पद से पढ़बै जे बुझलियै तिमीहरू मध्ये बुद्धिमान र ज्ञानी को छ विश्वासी में विश्वासी सबके कहि रहल है अहाँ सब में से बुद्धिमान आ ज्ञानी के है जे असल जीवन द्वारा बुद्धि के नम्रता से वो अपन काम सब देखावे। हाँ विश्वासी के बारे में कहल अहाँ सब में के छी अहाँ के छी पूछ रहल है छी कि नहीं छी अब अहाँ सब उत्तर नहीं हाँ नहीं कहियो तो मने मने उत्तर दियो माने हम बुद्धिमान हम ज्ञानी छी कि नहीं छी अगर छिए तो कथी करऽ पड़तै अपन असल जीवन द्वारा अपन असल जीवन द्वारा बुद्धि के नम्रता से अपन काम देखावे के लागे। अगर काम में घमंडी आ हो रहा है तो ओकरा में कथी नहीं है वो बुद्धि नहीं है जे बुद्धि होय के चाही। ताहि दुआरे ओकरा बुद्धि के मांग करना जरूरी है। ओके अगर ओकरा कहे हम बुद्धिमान छी हमरा संग कोई नहीं है या हम छी जे कुछ हमहूँ छी तो पद में कही है लेकिन ओकरा सबके हृदय में ओहन व्यक्ति के हृदय में कथी है कटु ईर्ष्या। कटु ईर्ष्या मतलब कथी हुई है कथी हुई कटु ईर्ष्या मतलब जरनिया। ओके ओकरा मन में कथी है जरनिया है और कथी है स्वार्थ स्वार्थी अभिलाषा है। स्वार्थी अभिलाषा मतलब कथी है मैं खाऊं मैं लाऊं मैं सुख शैल करू मौज करू और कोई नहीं करे और कोई ओकरा जे सुख भऽ गेल तऽ दुख भऽ एकरा। स्वार्थी अभिलाषा के उदाहरण दै छै एकटा। एगो व्यक्ति रहे, ओकरा ने दुनू गोटा पास्टर रहे। एगो पास्टर कनिका जे दलित परिवार से रहे तऽ ओ पास्टर रहे, ओहो एकटा कनिका नॉन दलित में रहे। तऽ जे ऊपरी वाला से रहे तऽ ओ पास्टर के खाली बेटी होइ, बुझलियै? बेटी भेल आ ओकरा कथी भेलै से बेटा भेलै। सुनलक बेटा भेलै तऽ भरि के कहने आँखि ताकि पुछलक तऽ तुमको बात नहीं है। फिर कथी भेलै? एकरा भेल बेटी, फिर ओकरा भेल बेटा। आब दोनों से कहने तीन टा बेटी निमाहा आ तेसर बेटा निमा भेलै ने, तभी मतलब कुहेसा फाटि के जे है से काना लागल। ओकर खुशी नहीं देखल जाए। केहन ओ छोट जाइत है तैयो मतलब बेटे बेटे होए है, हम छी सो जाइत फलना जाइत में से छी, मतलब ई केना हो सकी प्रभु? ठीक है, तो ई हम सब जे है से ई बुझना जरूरी है कि हमरा सबके प्रभु से बुद्धि देवे वाला प्रभु है, हमरा सबके प्रभु ज्ञान देवे वाला प्रभु है। अगर हमरा सबके बुद्धि या ज्ञान सब नम्रता के व्यवहार नहीं देखेले तो वो बुद्धि नहीं है जे बुद्धि परमेश्वर देवा चाहे। तो ए विश्वासी कथी कहे, अहाँ सब कहै छै हमरा सबके बुद्धिमान छी, लेकिन अहाँ सब हृदय में कथी है? कटु ईर्ष्या है, स्वार्थी अभिलाषा है। एहि बात पर अहाँ घमंड करै छियै, हैं? एहि बात पर अहाँ कथी करै छी? तऽ गड़बड़ बात है। ई अहाँ बुद्धि आ ज्ञान ऊपर वाला बुद्धि आ ज्ञान से नहीं है, एहिमे घमंड नहीं करू। साँच बात के झूठ नहीं बनेबियो, साँच बात के अगर एहन कोई बनबै छी तऽ बुद्धिमान छी कि ज्ञानी छी? बुद्धिमान आ ज्ञानी छी कि नहीं छी से मन में क्वेश्चन करियो। कथी करे के? साँच बात के झूठ नहीं बनाओ। अगर एहन करै छी कोई तब एहन बात केकरो में है तब कथी कहे है 15 पद में? एहन बुद्धि, एहन बुद्धि स्वर्ग से आयल बुद्धि नहीं है, है? अपना सबके बुद्धि कतऽ से आबऽ चाही? माने यीशु से आबऽ के चाही, है ना? तो अगर मन में कटु ईर्षा है, मन में स्वार्थी अभिलाषा है, मन में सोचै छी जे से हम छी कुछ जे छी से, अगर मन में सोचै छी कथी जे सात बात के तो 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 ताप दे जे ई साँच है बोलो झूठ बात के साँच देखै छियै, तऽ एहन बुद्धि से स्वर्ग से नहीं आयल। तऽ कतऽ से अबै है? कोन बुद्धि है ई? अगाडि पढ़बै। यो बुद्धि सांसारिक बुद्धि। केहन बुद्धि? सांसारिक बुद्धि। ई बुद्धि अनात्मिक बुद्धि। आउ कथी है ओतबे नहीं, ई बुद्धि शैतानिक बुद्धि। लो विश्वासी में शैतानिक बुद्धि काम कर सके है? मौका देवे तो सब काम कर, मौका दैत रहबे ने स्पेस, तो स्पेस नहीं देबऽ के लागे हमरा अहाँके। तऽ एहन ककरा लिख रहल है ई चिट्ठी? केकरा लिख रहल है याकूब? विश्वासी के, जे यीशु के विश्वासी है, जे नया करार के विश्वासी है। अहाँ सब कथी कहे पूछ करत प्रश्न, तऽ अहाँ सब में बुद्धिमान आ ज्ञानी के है? क्वेश्चन है, क्वेश्चन है सर, क्वेश्चन है, आंसर देबऽ पड़त अहाँ सबके। तऽ हमरा आंसर नहीं दियौ, अहाँके अपने मने मने हम ज्ञानी या बुद्धिमान छी कि नहीं छी। ओके, अगर ज्ञानी बुद्धिमान छी, अगर कटु ईर्ष्या है, अगर स्वार्थी अभिलाषा है, अभिमान करै छियै, सात बात के झूठ बनबै छियै, तऽ एहन बुद्धि वाला बुद्धिमान कतऽ के बुद्धिमान छी? स्वर्ग के। तऽ स्वर्ग के बुद्धिमानी पक्के नहीं छी। सांसारिक बुद्धि, अनात्मिक बुद्धि और शैतानिक बुद्धि, शैतानिक बुद्धि। ई बात ओना लोग स्वीकार नहीं करऽ चाहैत रहे अंतिम वाला, लेकिन लिखल है तऽ स्वीकार करहे पड़त। कहले कि मौका दै छियै, तो वह बात कह रहल है। कै लागी? किनकि जहाँ डाह र स्वार्थपूर्ण अभिलाषा हुन्छ, उयो कति भयो? भाँड भैलो र हरेक किसिमको भ्रष्ट काम हुन्छ। उयो ठिकठाक काम होइवाला सम्भावना भाँड भैलो होते। कै लागि? उयो कति है? डाह है, एक दूसरे के डाह। ई के विश्वासी विश्वासी के है, ठीक है? ई एहन केहन बुद्धि? सांसारिक बुद्धि। केहन बुद्धि? अनात्मिक बुद्धि, शैतानिक बुद्धि, स्वर्गबाट आएको बुद्धि नहीं, ठीक है? तऽ एहन बुद्धि में से हम अहाँ एहि चक्कर में, एहि बुद्धि के पाबऽ के चक्कर में से नहीं रह के, ई बुद्धि मांग के से नहीं है। एहन व्यक्ति सब जे कतौ मांगते आ ओ पा लेते से असंभव बात है। 1:5 में कथी पढ़ने छै, न झरकी कन मा दिन हुने परमेश्वर से मांगे के लागे। अहाँ बुद्धि मांगबै तू परमेश्वर बिना पिताइले, हिंदी में लिखे बिना उलहना देले से वहिना दे देबऽ चाही बुद्धि, वही परमेश्वर से मांग। लेकिन जकरा हृदय में कटु ईर्षा है, जकरा भी हृदय में स्वार्थी अभिलाषा है, वो कतबो मांग तक गड़बड़ा है। देखी वो कहते हमरा ला बुद्धि है, वही बुद्धि से कथी भय बुझी छै 4:1 में, वही बुद्धि से कथी भय हेतै, लड़ाई भय हेतै, झगड़ा भय हेतै। कोन बुद्धि से? वह 3 किस्म के बुद्धि, संसार के बुद्धि, अनात्मिक बुद्धि, शैतानिक बुद्धि, जे बहुत एक विश्वासी में काम करते रहे, उ स्वर्ग के बुद्धि के काम नहीं कर दी है, ओकरा बुझाइत रहे है हम कथी छी से स्वर्ग के बुद्धि से काम कर रहल छी। तो ओहन बुद्धि से कथी भय विश्वासी विश्वासी में झगड़ा लड़ाई बार कह रहल है के ये सब शरीर के अंग के संघर्ष करने अभिलाषा बाटा है होइन। एहि दुआरे कहे अहाँ सब इच्छा करै छियै पाबऽ के लेल, लेकिन नहि पाबै, बुद्धि पाबऽ के लेल, बुद्धि पाबऽ के लेल, लेकिन तिमीहरू पाउँदैनौ। इच्छा गर्दछौ पाउँदैनौ, अहाँ नहीं है, मतलब अहाँ नहीं पहले तो अहाँ कथी है नहीं है, कोन बुद्धि नहीं है? स्वर्गीय बुद्धि। स्वर्गीय। कोन बुद्धि है भरल? कुट कुट के भरल है। कोन बुद्धि? शैतानिक बुद्धि। हाँ, केकरो कभी शैतानिक बुद्धि तो मारत है ना। कटु ईर्षा वाला बुद्धि है, स्वार्थी अभिलाषा वाला बुद्धि है। तो एहन बात सब जब भऽ रहल है तै में उ बुद्धि कथी करी है? अगाडि पढ़बै 2 अध्याय में 2 4 के 2 में त तिमीहरू हत्या गर्छौ र लोभ गर्छौ तर पाउन सक्दैनौ। ए माने यो साँचोको हत्या नहीं भइ सके कहूँ, नहीं त पुलिस पकड़ लए एकरा। त अहाँ हत्या करै छी, झगड़ा करै छी, लड़ाई करै छी, होहला करै छी। बेटी ला कने छै सर? समस्या अपने लोग सब बेटी ला कने छै, दोसर के साथ करै छै। बेटा ला। ओके, त कथी कहे है से तिमीहरू झगडा गर्छौ लडाई गर्छौ तिमीहरूसित हुँदैन। माने झगडा कर लडाई करवाला के भीतर में कथी भरल है? कोन बुद्धि? सांसारिक बुद्धि, कटु ईर्षा, स्वार्थी अभिलाषा, सांसारिक बुद्धि, अनात्मिक बुद्धि, शैतानिक बुद्धि भरल है। जे घैला भरि गेल है ओहिमे और पानि धरबी तऽ अटतै, ओहिमे जेबे नहीं करतै, ओहि दुआरे ओकरा खाली करऽ पड़तै, ओकरा खाली करऽ पड़तै तब ने होतै। हाँ, तब कथी कहे है वो भरल है तब मांगे है हे प्रभु दादू माने धरू ना सब बच्चा सब रही ने, माने क्रिसमस में कहियो काल अपना सब दै छै नहि छै, खुद खुद बाँटि दै छियै, तऽ पलिया ओहने रह आइ हाथ मांगि लेलक, बुझलियै, एना कऽ धरलक, एहि हाथ मांगि लेलक, बुझलियै, आ तब कथी करो उ तब जे होइ खोइचा मे धरलक, बुझलियै, तऽ धरलक एना कऽ दुनू मांगलक, फेरो ई की भेलै जे से ओकरा के ई पूरा ई खोज खुजि गेलै, बुझलियै, ओकरा जे से चिन्ह देखा भऽ गेलै की ओकरा नहि मिललै आरो कतौ केला आरो मिलल रहै ओकरा पहिले, ओकरा सम्हारि नहि सकलकै, ओकरा रहबे नहि करे। कोनो कोनो बात उदाहरण बनि जाइ छै। दुनू हाथे आप पकड़ने छियै और मांगू तऽ होतै नहि, हो सके। एगो बच्चा खाली कहलकै बुझै छै दोकान में गेलै, हमरा चॉकलेट दाना हो, हमरा चॉकलेट दाना, कहलकै लऽ ले जे लेबै, कोनो लऽ सकै, तऽ नहि हम नहि लेबै, तोँ दा तोँ दा, दोकान वाला के कहे, तऽ कहलकै नहि अपने लऽ ले, कहलकै तोरा कहै छौ अपन जाहिमे से मन हो ताहिमे से लऽ ले, तऽ तोकरा नहि लै छै, कहै कथी से हम लेबै नहि, हम पकड़बै तऽ नहि नहि फिनके पकड़े दियौ आ तो देबहो कि नहि तऽ हमरा बेसी भए दियौ। ओ जे चॉकलेट दे देतै कहूँ दोकानदार देलकै एक बोकरा चॉकलेट देतै से बेसी कि एकर बोकरा बेसी? छोटा से करे छोटा कमे बच्चा में देखी करे बुद्धि ओकरा है। ये हाथे छोट। ओके, तब कथी कहे है से अहाँ सब से झगड़ा करै छै लड़ाई करै छै ताहि दुआरे अहाँ सब लग नहि होइए। दू के दू चारि के दू पद के लास्ट पढ़लियै कै लागी तऽ अहाँ सब परमेश्वरसँ से नहि मांगै छियै। तीन पद में कहे है तिमीहरू माग्छौ तर पाउँदैनौ, मागै छियै लेकिन नहि पाबै छै। कै लागि अहाँ सब अपन अभिलाषा पूरा करऽ लागि से उ बुद्धि मांगै छियै, उ ज्ञान मांगै छियै। ओकरा कथी कहै बुझै छियै? हमरा सबके चर्चमे रहै अपन पहिले से हम चाहै छी ने प्रभु हमरा उ जे है से डिलीवरेंस के छुटकारा के वरदान दे, केकरो हम हाथ रखी ने तुरंत छुट्टी। तो बात ठीक है, लेकिन फिर लागी ए गांव में धामी सब बहुते रही बोलो कि आ वो सबसे बड़का बोलू हम बजे सब गोरे हमरा लगे थे। तऽ ई इच्छा भेलै कथी भेलै एकरा अपना बड़का बनके इच्छा भेलै है ना। उ प्रभुओ दे है डिलीवरेंस छुटकारा के वरदान दे है प्रभु, लेकिन वैसे कथी होके चाही? प्रभु के महिमा होके चाही, ओहिके सब महिमा क्रेडिट। माने हमरा सब गोरा खोज रहे हो फलना चलो ना हो कनि ध्यान दहो ना, हो फलना कनि चलो ना ध्यान दहो ना, ओकर इच्छा से रहे तऽ ओना के दे दे प्रभु। तऽ ई वचन फिट भऽ जाय फट से बुझले ओहिठाम। तऽ मांगा चाही कथी? बुद्धि मांगा के लागी। कोन बुद्धि मांगा लागी? 3 अध्याय के अपना सब जे है से 17 पद पर पढ़बै जे बुद्धि कोन बुद्धि मांगे चाही? जे स्वर्ग से अबै से बुद्धि। उ बुद्धि पहिले कथी होय है? उ पहिले शुद्ध होय है, माने प्योर। हाँ, तब कथी होय है? उ शांति प्रिय होय है। स्वर्गीय बुद्धि कथी होय? शांति प्रिय। तेसर कथी होय है? कोमल होय है, विचारशील होय है, कृपापूर्ण होय है, असल फल ले भरिए होय है, पक्षपात ऐसे पहले पढ़े छलियै एकरा सबके व्यवहार केहन रहे है? धनिक आदमी आयल तऽ कुर्सी पर बैठू, आगा ने बैठू, आ कनि गरीब तरीब आयल तऽ से ओनियो रहबै तऽ होतै कनिका। तऽ ओहि चर्च में होइत रहे कहूँ है ना कहाँ। तऽ मतलब देखै छियै इहे एड्रेस कऽ रहल है नया करार के लोक सबके। कृपापूर्ण असल फल ले भरिए को, माने असल काम जे विश्वासी छियै तऽ विश्वास अनुसार ये काम करऽ पड़तै। विश्वास से विश्वास से कहबै तऽ जे है से वैसे नहीं होला। ओके, असल काम असल फल से भरल, पक्षपात रहित, आर कथी? कपट रहित। कपट रहित सेहो। कपट बुझै छियै? ककरा कही कपट? कपटी नहि बनल। कपटी में कथी होइ समस्या? उ जे धर्म है के एक्टिंग करे, हैं? धर्म है के एक्टिंग, उ देखाई देत रहत बहुत बढ़िया, माने ठीक, ओकरा भीतरी में आम मनसाई रहे है कुछ और। ओकरा कहे दोसर भाषा में पाखंड सेहो कहे, पाखंडी एक्टर। हाँ हाँ, तो उ जे है से माने एक्टर तो ठीक है ढोआ लगा करी, ओकरा अपने माने एक्टिंग नहीं करी, ढो नहीं मिलत रहे ने एक्टर वाला के तो ढोआ लगा एक्टिंग करी। आ ई एहन लोक सब जे रहल ककरा बड़ी आत्मिक देखेलक, बुझ ओहो जय मसीह, भीतरी में रहल मतलब मन में ओ हमरा जय मसीह निकल ओकरा दोसर प्रबंध करू की एहन रे हमरा जय मसीह निकल बोलो ओकरा दोसर जय मसीह कथी के नम्रता भेली अहाँ? नम्र देखबै छी ने, जय मसीह पास्टर बुआ, जय मसीह बहिनी, जय मसीह भाई कहै छै ने, कथी देखबै छी अहाँ? नम्रता देखबै छी। तऽ ओ नम्रता अहाँके कोइ ओहने करबो करे तैयो आ नहियो करे तैयो अहाँके करैके रहैके चाही। तऽ एकटा तऽ कम से कम अनुशासनो बना लू कि ई तऽ भीतरी से आबैके चाही। ओना पुलिसमे सेनामे ओकर जे हाकिम बड़का भी ने तऽ ओ कथी करे बुझै छै? सलाम सर, सलाम सर चाहे करे ने, चाहे उ व्यक्ति ओकरा सलाम फरकाबो चाहे नहीं फरकाबो, एकरा कथी करे के है? ई अनुशासन ओकरा भीतरी से नहीं हुआ है कि नहीं तो ओकरा अनुशासन करही पड़ते। तै भी साँझ से कथी भऽ जाइ है देखाई देलक जय मसीह पूरा मतलब ओकरा लम्पसारे करलक कलक बुझली ने। आ मतलब दोसर दिन ओकरा जे है से ओ जय मसीह वापस नहीं करो केनाहु चाहे को जय मसीह जय मसीह ओकरा हम लमजनक जय मसीह कहै छै, ओ हमरा जय मसीह कहै छै, ओकरा पीत लहर जाय। दोसर दिन जय मसीह करो ओकरा दोसर के जय मसीह करो ओकरा पीत लहरा ये है सांसारिक बुद्धि सब। बाइबल में पुराना नियम बना है उदाहरण, ओहिमे जब तक अगाडि बढ़ले कहि दै छी उदाहरण। पुराना करार में एकटा एस्तर के कहानी भी, एस्तर के बुक है, ओहिमे हामान नाम के व्यक्ति रहे। हमान जे रहे से राजमहल के किनका भर्ता करता रहे, बड़का आदमी रहे है, तो ओकरा चलल ने सब रख सर नमस्कार, सर नमस्कार, झुक झुक के नमस्कार, बुझलिए, दंडवत करते रहे ओकरा। आ मोर्दकै नाम के व्यक्ति रहे से ठाढ़े नमस्कार करे से लिखल है ओहिमे। ओकरा बड़ी पीत रहे कि सब गोरा हमरा झुक झुक के नमस्कार करे के रे, ठाढ़े नमस्कार करे। ओकरा कल कथी बुझै छै, एहन मन में बिरसाइल ओकरा हमान के, कल कि एकरा नहीं, एकरा खानदान के उपटे। एकर जते कर कुटुंब होते कत के केकरा पता लगा। वही कारण से जे यहूदी सबके मारे के देही ना आदेश, वही कारण से कहो वो नमस्कार नहीं करे कारण से, नमस्कार तो करे है करे, लेकिन नम्र खड़े नमस्कार से नम्र भाव पर बुझाए नहीं मतलब पूरा जे है से लटपसा लचक नहीं बोल। ओकरा मन में केहन छलै नम्रता पहिले कहो। आ लोग कहत नमस्कार सर, तू कहत हो नमस्कार नमस्कार, हमान कहत होत बे, बुझलिए। तो एहन एटीट्यूड वाला से व्यक्ति मन में भरल है, वो व्यक्ति चाहते प्रभु हमरा कथी करे, इस्तेमाल करे, प्रभु ओकरा ई जीवन के इस्तेमाल करे के संभावना नहीं है। जे अपना आप के नम्र बनेबे, जे अपने आप के कोशिश करबे प्रभु हमरा जीवन के इस्तेमाल करू, स्वर्गीय बुद्धि से भरू, कृपापूर्ण वचन से हमरा सबके जीवन से होए, ई जे है से हमरा जे है से प्योर बुद्धि दिया, शांति प्रिय, कोमल, विचारशील, कृपापूर्ण, एहन बात सब विश्वासी मांगे के लागे। मांगो कथी मांगो, प्रभु स्वर्गीय बुद्धि दिया। अहाँ ला है कि नहीं है से चेक करू। केना चेक करबै से जे बुद्धि हम यूज करै से शुद्ध है कि नहीं, जे बुद्धि हम चाहै छी देखबऽ चाहै छियै, चाहे व्यवहार में लाबऽ चाहै छियै, से शांति प्रिय है कि नहीं है, जे बुद्धि हम लाबऽ चाहै छियै से कोमल है कि नहीं है। हाँ, कै लागि माने एहिके छीटऽ पड़त, रोपऽ पड़त। रोपा पेड़ बबूर का तो आप कहाँ से हो? ई पढ़ने से फकरा सुनने से सुनने से है ना, रोपबै जे है से फल तो कथी कहे है 3 अध्याय के 18 पद में कथी कहे देखियो तो 3 के 18। शान्ति कायम राख्नेहरूले शान्तिमा छर्छन्, तर तिनीहरूले धार्मिकताको फल बटुल्छन्। शांति रोपे है वो, कथी रोपे है शान्ति। लेकिन कटनी कथी करे है, कटनी कथी शान्ति धार्मिकता को फसल। धार्मिकता को फसल बटुल्छन्। हाँ, रोपे कथी है शान्ति। शान्ति। आ कटनी कथी को शांति बढ़ के फल कथी लबे रिजल्ट कथी बे धार्मिकता आवे नियम बात है ना। तो ट्राई करी वहां रोपे के लागी ई धार्मिकता लेलकै तो बुझ लेबै से हमरा कोन बुद्धि आयल है, स्वर्ग के स्वर्ग के बुद्धि चलि आयल है, काम कर रहल है, काम कर दियो। अगर रोपऽ चाहे छी ओकरा झगड़े भऽ जाइ है, है ना, कोनो न कोनो जे है से लफड़ा भऽ जाइ है, अहीं के पीतल हेर जाइ है कबरा के नहीं। कोनो कोनो विश्वासी के ओकर बात के मन के पूरा नहीं भेलै तो बड पीत रह जाए ओकरा, मतलब पूरा नर्वस कर पीत रह गेल कि ओकरा मतलब हम अब चर्चा में नहीं जेबै, बोल हमर बात पूरा नहीं भेल, हमर बात पूरा नहीं भेल। तो कथी रोपने से कथी फल आबि रहल है, धार्मिकता फल आबि रहल है, तो ओकरा दबा दियो, ओकरा खाली करू। कथी मांगू प्रभु जरे, स्वर्गीय बुद्धि मांगू, जे शुद्ध है, कोमल है, नम्रता में है, कृपापूर्ण में है, विचारशील, जैसा कोई लिखल सब है, वो प्रभु नहीं पिता है। अगर जे कोई मांगे बुद्धि से प्रभु हमरा एहन बुद्धि दिया, बुधियार बना दिया, तो ओकरा प्रति हाँ ई बात शंका नहीं कऽ कऽ मांगे। ठीक है, अरे खबर के मन में अपने मतलब जे है से ख्वाब में सोच में फोड़ कऽ लिखल है से परीक्षा में पढ़ी, बुझलिए, वो परमेश्वर परीक्षा में धरे कि विश्वासी एक अलग हमरा परीक्षा में पड़ि गेलै, तेना भऽ गेलै कि वही कहानी में है। अहाँ कथी में दिमाग दौड़बै छी अहाँ, एक ठिमन कहने बुझलिए, ओना हम अंतिम अंतिम में छी, एक ठिमन कथी कहने है जे परीक्षा वाला में बुझलिए, हमरा बुझि पड़ैए 13 एक अध्याय के 13 14 में होइके चाही बुझाइए, 14 में पढ़बै तऽ 14 पद पढ़बै तऽ एक बार। किनकि हाम्रो यहाँ रहिरहने सहज एक अध्याय के 14। हाँ हाँ। तर हरेक मानिस आफ्नै खराब इच्छाद्वारा लोभिएर परीक्षामा पर्दछ। ओकर इच्छा किया नहीं, खराब इच्छा ओहिमे ध्यान लगा रहल है, ध्यान लगा रहल है, सोचि रहल है, राति में सोचि रहल है, राति में सोचि रहल है, एक बार चोरी नहीं करे, ओकरा मन में अबै हमरा ई भए छै, हमरा ई भए छै, सोचलक सोचलक ओके। चाहे कोनो भी परीक्षा में पढ़ै छै, कोनो खराब काम करे है, पहिले सोचे है केना होय बुझै छै, पहिले कथी होइ है, 14 पद पढ़लियै, 15 पद पढ़बै। तब खराब इच्छाले गर्भधारण गरेपछि त्यसले पाप जन्माउँछ। अनि पाप पुरै बढिसकेपछि त्यसले मृत्यु ल्याउँछ। बुझलिए कथी भऽ गेलै? बुझलिए मतलब कोन चक्कर में केकरा विश्वासी के रहे? अहाँ के मन में कोन इच्छा है? स्वर्गीय इच्छा है कि सांसारिक इच्छा है? अनात्मिक है कि आत्मिक इच्छा है? ईश्वरीय इच्छा है कि शैतानिक इच्छा है? मांग प्रभु जे मांगा तऽ पड़तै जरूर। कथी मांगबै? कभी हमरा परेशानी है, दुख है, पीड़ा है, हम कत जाब? हाँ, प्रभु जरे अपन दुख सुख बतियाई सकै छी, हे प्रभु हमरा समस्या है, हमरा ऋण है, हमरा सुधार दिअ। लेकिन ई वचन दाबी कऽ कऽ से नहि कहबै। केला कि ई वचन कथी के बारे में कहि रहल है? बुद्धि के बारे। बुद्धि के बारे में। बुद्धि मांगे के बारे में। ठीक है, बुद्धि मांगे के रहल है तऽ हम अहाँ वही बुद्धि मांगे वाला बात प्रयोग करबै। केला कि अपना सब नया कार में के लोग छी आ एहिमे मांगे वाला के माने आरो सब है वचन सब, सीरीज वचन सब है मांगे के बारे में। यूहन्ना के पुस्तक में सेहो है, मत्ती के पुस्तक में सेहो है। मांग जे जे मांग से पूरा गरीबी देने छौ, है ना? अखनी देखला अहाँ सब मंगने नहि छी पिता के नाम में। अगर पिता से हमरा नाम में जे मंगबै अहाँके से देल जाए। तऽ विश्वासी कथी बुझि गेल? दोसरे चीज मांग। दोसरे कतऽ बुझि जाइ है ना? मांगत तिमीलाई दिनेछ। कथी मतलब है? कथी मंगैत देतै? कथी के बारे में कहते बुझि जाए? नीचा में पढ़बै तऽ लिखल है पवित्र आत्मा के बारे में। ऊ मंगबे नहीं करी पवित्र आत्मा, कोई मंगबे नहीं। मंगबे नहीं करी। केला चाहिए पवित्र आत्मा? बुझलिए ओकरा बैंक केला चाहिए? हम की छी ने बहुत विश्वासी के। तऽ हम सब से नया करार के लोग छी। नया करार में जीवन जिए के लागी नया करार के आशीष के ई सब छलै पढ़लिए, बुद्धि के ज्ञान से पढ़लिए व्याख्या सब। ताहिमे अपना सब शांति प्रिय में रहके चाही और परमेश्वर अपना सबके एहिमे जरूर से जरूर अनुग्रह में अगाडि बढ़बा चाहते। के लागि ओहि करार अनुसार के पैदा एग्रीमेंट के अनुसार ओ परमेश्वर हम अहाँ जोरे एक किसिम के सहमति केने अहाँ कि हम ई करब, अहाँ अगर अहाँ से विश्वास करब तऽ ई धन दौलत के बात, ई विभिन्न नौकरी लागि जाए वाला बात है ना, बेटा भजे वाला बात, चाहे टीवी लॉटरी पर जाए वाला बात, ई सब एहिमे नहीं। लेकिन विश्वास के कभी मतलब इच्छा के तरह हर समय रहल वही चमत्कार के चक्कर में कि आइ प्रभु हमरा जे है से कोनो लॉटरी पड़ा दे, आइ हमरा जे है से टीवी लॉटरी पड़ा दे, आइ जे है से हम जैसे रास्ता पर 2 लाख भेटी केकरो फेंकल तो हम ऐसा अथी कहलिए, ऐसा 2 लाख के लागि अहाँके चाही फेकल? अहाँ लग बहुते ब्लैंक चेक धयल है प्रभु के नाम से, तो अहाँ ओकरा भजबै भजेबे नहीं कर सकै छै। 2 लाख तो ओकरा के अहाँ पाबऽ चाहै छै। बहुते वक्त में ई विश्वासी के होइत रहल है ना, कोनो लॉटरी रहल, मोटरसाइकिल किने गेल तऽ एगो रहै ने मोटरसाइकिल अथीमे लॉटरी रहल, मतलब कथी एकटा मोटरसाइकिल फ्री। तो घर ये हमरे पड़ऽ वाला है कि और से प्रार्थना केलक प्रभु से कदा उपवासो केलक गेलक। कई बार के पड़ो जाए है, कई बार के नहीं पड़े। अभी तक हम जब लॉटरी लगेलियै कथू नहीं भेटलै हमरा। मैं लॉटरी लगबै नहीं छियै जे आब मोटरसाइकिल में चाहे कतौ कतौ किनमे ऑफर रहे, कथू नहीं पड़े हमरा, बुझलिए? वर्ल्ड लिंक में जे ऑफर दैत रहे कि अहाँ रिचार्ज कराउ अपने 5 गो टिकट मिलत की तऽ ई इलेक्ट्रॉनिक कार मिलत अहाँके, बिजली वाला कार। सोचै छी हम हमरो पड़िए तऽ बढ़िआँ होतै। आब घर भइए गेल, माने कोन ठकान प्रभु के अभी देबऽ के इच्छा होतै। हाँ, होइत रहे कभी होइत रहे। ई ई बढ़िया बात नहीं है। अच्छा, फिर कहियो काल इच्छा भऽ गेल तऽ नहि कोनो बात है, खराबे नहीं है, लेकिन एहिके सब दिन एहिमे जे है से सोच में, एहिके सोच में एहिके पछा नहीं पड़ल तऽ ई कथी है? गर्भधारण कऽ लिए बढ़ते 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 रहे लोग ना से कथी भऽ गेल से पाप जमा दे। तऽ मन भऽ गेल आब जैसे गाड़ी किनबै तऽ किनबै, ओ चाहे पड़ो चाहे नहि पड़ो, ऋण करबै करऽ पड़तै, किनबै तऽ किनबै। आब ऋण किन लेलियै अहाँ, आब कर्जा के पैसा धोइत रहू, गाड़ी नहि चलल कोन। आब जे है से ठोकर कतौ लागि गेल गाड़ी के, आब धुआं नहि आयल है। आब चर्च में कहियो प्रार्थना करऽ लागिए, सुनवाई नहि होय तऽ मन खिन्न भऽ गेल। होइत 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 जे है से विश्वासी के विश्वास खत्म भऽ गेल। विश्वासियो होनाइ ओकरा जे है से देखियौ अंत में वही मृत्यु भेलै, विश्वासे में से हटि गेलै। विश्वास हटि गेल तऽ मृत्यु भऽ गेल। हाँ, के लागे ओकरा अपने इच्छा है, प्रभु ओकरा निकल के मारल तऽ प्रभु तऽ कही अखन को जान वापस, लेकिन ओकरा मन खिन्न भऽ गेलै प्रभु जरे निकले। ककरा के प्रभु जरे मन खिन्न भऽ जाइ है कि माने प्रभु के अपना सब मन खिन्न होइके चाही। एहन व्यवहार अपना सब करै छियै, प्रभु के ठेक लै छियै। अपना सब प्रभु के ठकै करै छियै। कहलियै आराधना करै छियै, मन रहल जे होइ छै कतऽ ने कतऽ, आ झगड़ा खा लेली, आ चाहे कतौ कतौ लागि गेली। प्रभु तोरे बहुत प्रतिज्ञा करै छै हमरा, आ एकर पूरा नहि होइ। नया सालमे अहाँ सब करै छियै प्रोमिस? नया साल जे मनबै छी तऽ नया सालमे प्रोमिस अहाँ सब करै छियै? कोई बचबे नहीं करे तो बन एहि साल में कलियै। नहीं कलियै? एहि साल में कलियै। कलियै तऽ एक साल तक ले देखबै, एक महीना 2 महीना चलल, बुझलियै, कसिया कऽ 3 महीना कसिया कऽ चलल। ताहिके बादमे शांत भऽ गेल। नहि शांत होते चल। नहीं नहीं, कोई बात नहीं, तो बढ़िया है। ये एगो दूगो हो पार भैया, लेकिन ज्यादातर कभी वही है से गड़बड़ा जाए। तो परमेश्वर हमरा अहाँके आत्मिक उन्नति की ओर से ल जाए, ई बात में प्रभु से प्रार्थना करऽ पड़तै, प्रभु से अनुग्रह मांगऽ पड़तै। हम ओहि अनुग्रह में रह चाहै छी। अनुग्रह में रहके कथी फायदा है कि अहाँ जब गिर जेबै ओ प्रभु उठा लेतै, अहाँ जब फँसि पड़लियै असफल भऽ गेलियै ओ प्रभु असफल बना देतै। ओ अनुग्रह अहाँके सफल बना देतै। ओ प्रभु अहाँके जे बुद्धि नहि है जे बुद्धि दऽ देतै, बुद्धि दऽ देतै। प्रभु से मांगऽ पड़तै, प्रभु के शरण में जाय पड़तै। कथी मांगऽके लागि? बुद्धि मांगऽके लागि। हाँ, कोन चक्करमे नहि बौआइके लागि? धन दौलत बेटा है ना, ऋण केना धरतै हमरा बैंकमे। एगो बुझलियै, एगो रहै अगमवक्ता आयल, बुझलियै, नेपालमे, नाम नहि कहियौ, अहाँ सब ओकरा जानैत होबै। हँ, चितवनमे ओकरा कथी कहलकै बुझलियै? हम भविष्यवाणी करै छी, माने जे हिन्दीमे कहलकै कथी छै, अहाँके अकाउंटमे 1 करोड़ रुपया चलि आयत। वाह, हालेलुया, हालेलुया। हैं? 1 करोड़ रुपया तऽ सरकार छोड़त अहाँके? मने अहाँके कारण जे संतोष के अकाउंट में जे छै आप से आप एक राति में कथी भऽ गेलै 1 करोड़ रुपया। ओहिमे जन्मति तऽ नहि है, कोइ पठाबऽ पड़तै। 1 करोड़ रुपया तऽ अहाँ इनकम टैक्स आयत कि नहि आयत? कहाँ बाट पैसा आयो, कतऽ जायब अहाँ? जेल में। मने स्वर्ग में खुले तो सरकार को भैया। बुझलियै? तऽ ओहन आशीष नहि मांगू जे हाल नहि रहै। चल जाए। कम से कम 25% रुपया उ लऽ लेत। ओना कह हम बतैयो फायदा में छी तऽ कोई बात नहीं है। तऽ ई बात सब जे है से आ ओकरा पूरा भेलै कि नहि भेलै? ओकर आमेन म प्राप्त कर, I receive, I receive. क्यों कहलक? आ, तोरी के जे सब कथु में आमेन करी तो होते, सब कथु में आमेन नहीं कर लागी। गड़बड़ा जाए, बुझ कऽ आमेन कर लागी। बात सुन कऽ। ई बाइबल अनुसार है कि नहीं तेमे आमेन करे के लागी। नया करार अनुसार है कि नहीं तेमे आमेन करे लागी। आमेन मतलब अहाँ सहमति होइ छै। तऽ जै कथु में सब कथु में आमेन नहीं कहबै। नहीं कह पड़ै। बुझलियै? ओना पुराना नियम में बहुतो के राखे है, बहुतो ठेमा लिखल है, भजन संग्रह में लिखल है, कोई फलना राजा के मरलकै, कोई कहलक आमेन। तो अहाँके दिमाग में कथी है? मारी वाला बात छै अभी तक। आब तऽ मरऽ वाला बात होइके चाही। ओकरा लागि हम ओकरा बचबऽ के लागि हम केना मरि सकै छी? आमीन कह के आदत, लेकिन सबके ए, पुराना नियम है ने, दुष्टहरूको दाँत भाँची दिनुहोस्, आमेन कहलक। ई संभावना है नया करार में भेलै। पुराना करार में तऽ ठीक छै, अहाँ कहि सकै छियै प्रभु एकरा एकरा नहि छोड़ू, चाहे अहाँ अपनो नहि छोड़ि सकै छियै। लिखिए दाँत कोरलक दाँत, हमरा दाँत तोड़बै, तोर दाँत तोड़बो। ई पुराना नियम छलै लिखल, पुराना करार में लिखल छलै, नहि कोनो बात। बदला के लेबो, खून के बदला खून, किनको खून बहाबऽ के। हाँ, तऽ अपना सब नया करार में छी। नया करार अपना सबके बहुआयत के जिंदगी देबऽ चाहे। यीशु मसीह कथी कहलकै? हम जीवन देबऽ लागि आयल छी, प्रशस्तता के जीवन देबऽ लागि आयल छी। हम अतबे में अतबे पानि में नहा लेबै ना नकल होतै? पूरा शरीर नहा धोआई पड़ब तेहन पानि में जाय के लागे। पूरा पूरा घूमना। लेकिन ओकरा जे है से बोतल में पानि लगा बपतिस्मा नहीं लेबा देबा नहीं मन का बपतिस्मा तो कम से कम निमन से लिए दियो। ठीक बा, का बोला सुनै छै, छिट देलक। पूरा डूबबो नहीं करता है, अथी में से ना कर दिया है, आ उ हाँ, प्रशस्तता में जीवन जियो। हालेलुया। ताहिके लागि यीशु मसीह आयल रहे। नया करार है। हमरा अहाँके एहिठामके जीवन हुनकामे विश्वास कऽ कऽ, हुनकामे भरोसा राखि कऽ, सब कथी के मालिक वो है, सारा बुद्धि का स्रोत। बुझलियै? एक ठिमा लिखल ई बचन पर कथा हम खत्म करै छी। बुझलियै? कलसी के किताब निकालियौ तऽ, कलसी के किताब निकालियौ। कलसी में है। कते? रुकू रुकू, देखै छी उहे है किताब। ओके 2 अध्याय के 3 पद। हाँ हाँ, पढ़ि सकै छी। उहाँमा नै ज्ञान र बुद्धिका सारा सम्पत्ति लुकेका छन्। कथी कथी है? केकरा में? परमेश्वरमा। प्रभु यीशु में कथी है? सारा ज्ञान र सारा सम्पत्ति छिपेका छन्। देखियो, लुक के को छिपे को हिंदी में केकरो है? हाँ, है। कथी है? नहीं है वहाँ माने ज्ञान हिंदी हम निकाले। हाँ। इंग्लिश है। माने ज्ञान। ककरा ककरा है? इंग्लिश वगैरह है? इंग्लिश वाला है? इंग्लिश है। पढ़िए। पूर्ण लिखा। हाँ, कोई बात नहीं, पढ़ पढ़। हिंदी वाला है? नहीं, नेपाली। ओके, नहीं कोनो संपूर्ण सारा के भेलै। हाँ, ओहिमे कहले। हिंदी में देखा कहिए। कलसी 2 के 3। हाँ। जिसमें बुद्धि और ज्ञान के सारे भंडार छिपे हुए हैं। कथी है? केकरा में? यीशु मसीह में। यीशु के अपनावे लागी वो यीशु में कथी छुपल है? बुद्धि के ज्ञान और बुद्धि के भंडार। भंडार है। अहाँ कतऽ बौआइ छी? दुनिया में। वो नहीं, भंडार भंडार कतऽ है? यीशु में। अब कतौ कतौ ऊपरी खबरी में जाइ से नुकल है ये बुद्धि तो बुद्धि तो कहलक ओहि के चक्कर में बड़ी मतलब है भंडार में जाओ। हाँ। कथी करू? भंडार। भंडार में जाओ। हमरा अहाँके माने भंडार कथी बुझै छियै? स्टोर। स्टोर, भंडारे घर। जे बहुते है, बहुते कतौ है। कथी है? ज्ञान आ बुद्धि के अथाह है। आ एक ठमा आरो जे है कह चाहे है से यीशु ख्रीष्ट बुद्धि है। आमेन। कथी है? यीशु ख्रीष्ट बुद्धि है। ओहि बुद्धि अनुसार अहाँके चलबै, यीशु अनुसार चलबै ने। 1 कुरिन्थी 1 के 3, 1 के 30 में। कथी लिखल है? परमेश्वर नै ख्रीष्ट येशूमा तिमीहरूका जीवनको स्रोत हुनुहुन्छ। ख्रीष्ट नै उहाँको हाम्रा बुद्धि, हाम्रा धार्मिकता र ठीक है। पवित्रता र हाम्रा उद्धार बनाउनु। ठीक, बहुत धन्यवाद लक्ष्मी भाई। मतलब कथी है? यीशु ख्रीष्ट के है हमरा लागी? हमरा सबके बुद्धि है। यीशु ख्रीष्ट के बैठा कहियो या आ कहियो से ये कंट्रोल करो, खोपड़ी के कंट्रोल करू, बुझलिए? यीशु मसीह के हम साइड में लऽ कऽ चलैत कहियो काल नहीं, साइड में नहीं। कतऽ रख रख यीशु मसीह के? हृदय में। हृदय में, दिमाग में, भीतर में रह लागी आ भीतर से मोबाइल से हमरा करू। अहाँके जीवन एहि गाँवमे, एहि समाजमे मसीही जीवन जी का दिखाई दे, मसीह जी का दिखाई दे, से हमसब प्रभु जोरे प्रार्थना कऽ सकै छी। प्रभु, हमसब अहाँके लोक छी, हमरा सबके बुद्धि ज्ञानसँ भरू। हमसब अहाँके प्रेममे बढ़ऽ चाहै छी। अहाँके अनुग्रह हमरा सबके दिअ, से हमसब प्रभु प्रार्थना करै छी। हमरा सबके ओ बुद्धि दिअ, स्वर्गीय बुद्धि दिअ, शुद्ध, कोमल, विचारशील, धार्मिकताके फलसँ भरल प्रभु, असल फलसँ भरल ई बुद्धि दिअ हमरा सबके प्रभु। जीवनसँ भेल डाहा, ईर्ष्या, कटु ईर्ष्या, स्वार्थी अभिलाषा सब प्रभुजी, झगड़ा झगड़ा सब, झगड़ा लड़ाई सब से हटा दिए प्रभु। अहाँके प्रेम, अहाँके अनुग्रह में हमरा सबके बढ़ला सहायता करू प्रभु। नया करार के प्रभु जी लोक हमसब छी, नया करार के बुद्धि में हमरा सबके बढ़ऽ लागी सहायता करू प्रभु। Thank you Jesus. धन्यवाद के योग्य प्रभु, महिमा के योग्य प्रभु, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। महिमा के योग्य प्रभु। Thank you. Yes. सारा बुद्धि के मालिक, सारा ज्ञान के स्रोत, भंडार पर वही छी। हमसब अहाँमे प्रभु जी मन लगाबऽ चाहै छी, अहाँ पर मन लगाबऽ चाहै छी। अहाँके अपना सबके हृदयमे प्रभु, हमरा सबके हृदयमे अहाँके बैठल प्रभु जी जगह देबऽ चाहै छी। ई सारा हमरा सबके शरीरके जे मंदिर कहै छियै से अहीँके प्रभु जी। हमरा सबके निवास करू, अहाँके महिमा हमरा सबके जीवन। धन्यवाद यीशु। ई सुन्दर समय अनुग्रह मांगे छी उद्धारकर्ता यीशु प्रभु के नाम से, आमेन। सबके जय मसीह। वचन के समय अहाँ सब धीरज पूर्वक सुनली, धन्यवाद। और अहाँ सबके आओर समयमे आबि कऽ आओर कोनो ने कोनो वचन सब सीखब।